तैया गई कि ओने छोड़ देने है आइए टॉयलेट में के गेल छले अखनी कथी भेलिए से कथी भेलैया कथी भेलिए साफ ताप है सांप ताप नहीं है बैरी ऊपरे में है के छोड़ देने है कुरिया छी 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 ए, कथी छोटकी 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 गेल छले देख तोरा साफ नहीं करावे है मोन जरा के धऽ देब हमरा केहन की जाने गेली टोलमपुर वाली देखै छी टॉयलेट में के गेल छले तू गेल छला टॉयलेट में के गेल छलै हाँ चोत जब छोड़ देने ओहिमे तू गेल अखनी अभी तऽ हम सुइते के उठलियै दीदी दीदिया तब दुनिया के चोर चल गेलै ओहिमे कि पड़ोसिया बुढ़िया के पूछले बुढ़िया के हम नहीं गेल छली ए टोकनपुर वाली हमर नाम नहीं लगैया हम अभी गेबो न कैलिया देखो देख का कहे हम गेल छलिया अभी तऽ हम सुइते के उठलियै भाईजी के पूछलिया भाईजी के हाँ भाईजी ओने कर्म करे पानी उजली ओहिमे ये भाईजी बरसत बरता हवा त ना देखा है फिर भाईजी पर नहीं जा हमर घर वाला और नहीं है नहीं है काने कत दिन देखलियै ऊपरे में छोड़ दे तू अच्छा ठीक के है जाय छी अपना घर वाला के पूछ अगर नहीं कहते न गेल छलिया तो सबके बेइज्जत करबै जाओ ना पूछियो ना त हमरा हमरा साफ खाना वाला छियै तो के से फेंका तो हम से फेंका देब कनिया एक डोल पानी हेरा दो न चल जाते भीतरी तो जाओ ना यहाँ अहूँ पानि धऽ सकै छी ने अपना के कथी छिया तेने हमहूँ कथी चाचा के तैया फिर न छतो आ जाओ हम फेनो हमर नाम नहीं कहू हे पेन छिया के तू कहियो कहियो बिसर जाइ छो तऽ हम धो ये हम पागल छी में दिमाग के नहीं हमरा जा। किया जा सुखटुपुर वालिया कत जाइ छ त हफान नहीं टोकू ना दीदी अखनी कथी भेलो से हमरा घर में बड़का लफड़ा भऽ गेलै बाद में कहब कथी लफड़ा केहन लफड़ा दूर हमरा सीट पर हक के छोड़ देने है हमरा घर के एहन लीला है कथी के सीट पर टॉयलेट के सीट पर उन्हें छिया छिया कऽ के छोड़ देने है नहीं बचता जा के कथी कहू हमरा घर के एहन लोग सब है ना कनको घिन नहीं लगे है ये क्या वाला कोना छौ से के है किया नहीं गेलिए उहे तो पता लगबा जाइ छियै मर्दा के पुछबै जनी जात के काम होत मरद मन सोरानी करी के बेर हाँ ये दीदी हमरा मालूम है लेकिन गाल नहीं लगा दै है जाइ छी मर्दा के पुछबै अगर जे पता लागि गेलै तऽ ओकरा से जीव से साफ करब के तो के जीव से साफ करबे मो ए तऽ छोड़बै ना हम जाओ गे माई आँखि में पानी भर गेल मन लोग के तो के तो केन केन बात ला झगड़ा होइए इसका घर में बा हो गेले पात लेला ठेला के केना टेर टार भऽ गेल है देखै छी भरि टोला खोजि लेलियै हम दिमाग आइ, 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 खराब आइ। भऽ गेलै हमरा हेनिया आउ ना कथी भेल टॉयलेट कऽ के सीटे पर के छोड़ देने है जतऽ गई हम नहि रे टटी वाला तू कहै छी हम नहि आ बुढ़िया के पुछलियो तऽ ओ कहै हम नहि कनिया हटले कहै हम नहि तऽ के गेल लिए भूत तोरा मालूम हो कि नहि हमरा लगैया झाड़ा तऽ हम बहरे बहरे जाइ छी आ ओहूसँ नहि पतिएबै चल हम डिब्बा देखा देबू तोरा से तऽ हमरा मालूम है से कहियो काल हम बहरे बैठे छी लेकिन उ टोकन पर वाले हमरा गाल नहि लागऽ दैया आ यहीं दिया के भैया गेल होत हमर नाम लगबै है हाँ। हमरा नहि चिन्ह लगैया देखबी हम एके साथ झाड़ा फिरै छी हमरा एके बारी झाड़ा लगैया तऽ तोहर नाम केना कहै ओकर फुट्टा ओहि हमर नाम कहै है हाँ ये चल तऽ चल तऽ हमर नाम कह तऽ हम बीच का छीट लेबै है ना बुझै है गाल नहि लागऽ खाली मोबाइल पर ध्यान रही ओकरा चल उफ सार कोनो काम धंधा नहीं है ये सार मन तेना ने तेना बौआई है भैया हो आय एगो बात कहिया कथी है एगो काम कर कथी है या अपन लैट्रिन नहीं खाए हाँ जबर गन्हाई टॉयलेट गन्हा है हाँ एगो काम करबा कथी है लैट्रिन साफ करे वाला के बोला था ना के एते जल्दी भरि गेलै गाय हाँ बड़ गन्हाई ई नहीं गन्हाई वाला बात नहीं बाजना हमरा ओना तो गन्हाई लगे ला नंबर है ओहिमे नेपाल टंकी वाला के फोन कर दै छियै ओहि जे है ने स्टेशन पर अपन मित्र है ओकरे फोन कर दै छियै ओ तुरंत एक में ओकरा लग बहुते है क्या सीधे एक में ओकरा फोन करै छियै कभी कह दऽ सफा बड़ गन्हाई है हमरो साँझ में हमरो गन्हाई हम तऽ नाक बंद कऽ कऽ करली कार्यक्रम गेलै फोन गेलै हौ भैया हौ हम बजै छियै रूपचन आ चिल्ला हौ की कहिया हौ हौ हमर टॉयलेट भरि गेलै हाँ टॉयलेट भरि गेलै, कनी एकटा टंकी पठा दह न खाली आवा। ए जे पैसा होता हो तू फोन उठा लेला, हमरा लिए बहुते बड़का बात है। जे पैसा होता से देब। हाँ हाँ देब देब, कहीं को कमी नहीं। आ कनी जल्दी सब कर, हे बड़ गंध दे पूरा, हे घर गन्हाइए हमर। हला पठाओ पठाओ कर दे ले फेलू ना। हाँ ये ने घर द्वार पर ध्यान रख, कति वही नहीं हुई घर में से ध्यान रख, खाली बउओ नहीं मोबाइल नहीं चलो। जो के देखनी टेंशन में छी, कनी हमरा टेंशन में रह दे। टेंशन का ना, हम टेंशन दूर कर देख देबो। तोरा से टेंशन नहीं हो तो दूर जो ना। गाय जो न जो न बुआ हमरा टेंशन नहीं दे रहा, दिमाग कना कना ना घुर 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 मारे यार। जाइ छिया जो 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 बाय बाय। बड़ नीक काम करै छै जो। शायद कथी करू अब तऽ टॉयलेट कही कि गन्हा गेलै सार लगलो बुझाइया, जाइ छी चौरिये दिसन चलि जाइ छी। ई कत कथी है? देखियो ना टॉयलेट में जाओ ना, हम तो गेल ले भाप कऽ ले मारे। जमाई जमाई दे बुझा बुझा एगो हमन सब छत्तर करने। क्या छी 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 ये ना छिछाई भर के। है तो हम किया ना गरिए है के हमर नाम कहल को चलता चल ना चल के कनिया पूछो ना कनिया कोई है पनिया के हमर नाम कहे है और निकला है के हमर नाम कहे है है निकला है घर से कहा कोई निकले है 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 कनिया की मतलब छ है हमर नाम छलियो भैया से का कहै छी हम गेल छलियो ओहिमे। अब के गेल देखला मैं की था हमरा लागल के भैया गेल होते। है तोरा केना लागल जे हम गेली ओहिमे? रे बौआ गेल रहली ये तो जो ना एक डोल पानी दऽ दिए दहा जाता। ओहन बात नहीं बाजि सकै छै तू, कचरा करते कोई आ पानी डालू हम। बुढ़िया के मन से है कचरा करो कोई आ दुनू प्राणी साफ करू। सपना सब नहीं रह जतै कि हम साफ कर जाब हम आ डमरू के घर वाली कथी गाय माल के गोबर जे उठा लिए। तो एकरा मन में कथी है टोकर पानी सफा करता है। तो के ने कहला त के ने कहला तो नाम के लगब किया नाम तो हमरा लगैला छ तो हम कैसे में कहते ये कहते ये मुंह करा तक छ ई एकरा से सकै छी हम बाजा में जीतत है ना जीतत है त कथे मारना ये उ कर्म करने हो भीड़ ना हमारे भीड़ तो मारना ये ना तो गाय साबित करते है तोरे के मारना से उतरी के बेटी मारना तो दैया अहाँ गेल छलियै तखनी से मुँह में लड्डू धैने छलियै के हम बिसरि गेल छलियै, हम कहलियै बात झपा जतै कोई जतै पानि दऽ देतै। हाँ बात झपा जाए अपना घर में बात झपै तब तोरा बुझाइ हौ खरो खर खरो आयु त झगड़ा भऽ जाइ हौ। कनिया बूढ़ भऽ गेली बिसरा जाइ छी। बिसरा जाइ छै हमरा कहै छै ने हम साफ कऽ दै छी, हम अपने जाइ छी साफ कर गए सुखीपुर वाले। जाने ले बूढ़ की कथी बूढ़ सब चीज बिसरा जाइ। देखी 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 देखै छी देखली कि ना कान कहि देलकै कथी बेसी दिन केना हमरा मार लिअ यहाँ हमरा पता नहीं छलै या त एहन मारे पिटबै ने अखनी मारे मेरा माय जे हम बिसरा गेल छियै। सोर के बेटी जो घर जतो बड़ बजै छै दिमाग खराब करै छै। मंगो त मार खिया देले हमरा यहाँ जाइ छी हम बड़ बढ़िया कहि दिया। हम अपने जाइ छी साफ करे बुझले, आज दिन के बाद एहन गलती नहीं करही। पानी धऽ देने पानी जाइ छी मोटर छिड़का देबै ओहिमे बजर गिरो दऽ के कोई त पानी ओहिमे नहीं धऽ दै छी दमू कहली जाइ छी पानि लाबे बिसरि गेलियै। बिसरि गेलै बुढ़िया कहिया मरती से नहीं जान के जाइ छी अपना घरवाला के फोन कऽ कहला कि सबे पाप कमाई कमाई देख केना है गई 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 हैं जमा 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 अब गलै धऽ के जतै जा बजर गिरो धऽ के हैं आब जे बिसरतै तऽ हम लॉक लगा देबै अहीं के ताला मारि देबै बढ़िया जी का रहतै अपन हैं केना ये घूसो दै छियै हम कते भऽ जेतै रे कमाई के मुँह।